ना हम बुझै छियै अपना हम टाइम मिलेबै पंडितोसँ समय बियाह ओना नहि होइ छै चट मौनी या फट बियाह नहि होइ छै लगन देखऽ पड़ै छै। बाबू यहाँ जे कहलियै ने यहाँ सब काम अपन तरे तर पूरा सेटिंग कए लिअ। हँ। हमरा एक खेपी फोन करते काल्हि जेबै ने बियाह करै लए तऽ आइए साँझमे फोन करब ताकि हमहूँ एहिठिना कोन चीजके कमी बेसी हँ, हँ, रहतै। हम बुझै दुनू छियै घर तऽ ने। अपने ने भेलै। करऽ पड़तै ने। आ जाइते जाइते हमे हँ। फोन करै छियै लक्ष्मीके, एतै पैसा दए देबै, कुछो कुछो लेतै आ ओ यहाँ लए दबाइयो तबाइयो नहि हेतै हमरा। हेतै हमरो फेर एना टाक टुक मिलबा ने पड़तै। हेतै सब। लिअ, जाउ जाउ जाउ। हेतै, चल। जाउ जाउ, हम चलि जाइ छी। हेतै हेतै, हमहूँ घुमि जेबै, चल ने। ओतैसँ ठीके छै, नहि कोनो बात है, हमे काम करै छियै मिला जुला हँ कऽ। से या नहि यहाँ तैयारी करू ने। हँ। लिअ तऽ हम चलै छी। हेतै, कोनो बात नहि। हेतै हेतै, जाउ जाउ जाउ। बाप रे, गरीब तऽ बहुत देखलियै, लास्टे गरीब छै बेचारा, की करतै? ओहू भाँजा तऽ उधार भए जेतै, बेटीके बियाह भए जेतै। हमरो की छै, मुँह कान तऽ हमर नीक छै नहि, एक रत्ती बढ़िआँ लड़की हमरो भेट जायत न तऽ बाप छोड़ि देबै। आब कतऽ करतै, केहन लड़की करतै? लालची तऽ लालचिए छै हमर बाप। चलू कोनो भाँजा बढ़िआँ काम भए गेलै, जे घरसँ तीरऽ पड़तै, जेना करऽ पड़तै, हम मैनेज कए लेबै ने, नहि कोनो बात। हेतै, जाउ जाउ जाउ। अखन धरि नहि एलो यऽ पापा। हँ, बहुत हरिया देर लए गेलै, अखन धरि नहि एलै। गेल घरसँ हेतै। गप करैत हेतै, नीक बेजा पैसा कौड़ी के गप करैत हेतै, कहैत हेतै कि जे गरीब छै, ई छै, ओ छै, ओ गप सब मिलबैत हेतै, आबैत हेतै। ओ एतै ने मन खुशी सब जखनी समाचार बुझबै। आ मुँह दै छै। कोना गेलै? हँ, हैया छियै। चलिए। देखी, आब बात रहि गेलो। बाप रे बाप। ओकरा हम सब कुछ कह कथी कहै छलै? नहि, आदमी तऽ हीरा के टुकड़ी छियै। हँ। माने बात छौड़े कन्हे कन्हे लए गड़बड़ा जे दै छै कनि ने। नीक नीक गप कहन, की की कहलकै से सब। कहलकै जे जे खर्चा लगतै बाबू अहाँ टेंशन नहि लिअ, साँझमे कहबै लक्ष्मी हमरासँ फोन करतै आ ओकरा चौक पर हम बोला कऽ टाका पैसा जे छै से जे जरूरी पड़तै ने, अहाँ टेंशन नहि लेब। अहाँ बूढ़ आदमी छियै, बेसी टेंशन लेबै तऽ मरि जायब। ई बियाह भेला से हँ। पहिले कते सोचै आ छी। देखने से नहि हेतौ। आ नहि की कहै छै, ओकर सोच तऽ से छै आ हमर तोहर सोच तऽ ई ने रहना चाही न, पान तऽ पानो डंटी उ देतै लाखे, लेकिन अपनो घरसँ तऽ कुछो करऽ पड़तौ। फर्ज तऽ सएह ने बनै छै। फरज तऽ बनै छै, आब छौ तऽ वएह बात छै जे फेर लाबही ककरोसँ जोगाड़ करबही तब ने हेतौ टाका या पैसा। हैं? बाबू, पैसा केना लै छै तऽ हमरा कलेजा धक धक करत। जनरेटरा कन्हे कन्हे लए बिगाड़ि दै छै। आब नहि एतौ उ, बुझलिही ने? आब एबो करतै तऽ हम ओहि दुनू टा के एहिठिना कल्याण नहि हुअ देबै। खाली मोटा हमर कपार पर से उतरि जा, ततनी बात छै। की कहब? ए, कथी लए नहि एतै? हम कहै छियौ, बुझि गेलियै, धिया न पुता या घर चाटा कुत्ता, एहि दुआरे हम कहै छियौ। ओ तऽ गेलै दुनू टा कतऽ मरा जरा, हमरा ओहिसँ मतलब नहि। हमरा एकर टेंशन हटि गेलो ने। बुझही जे मोटा उतरि गेलो कपार पर से तऽ दू कर दाना भेटो वा नहि भेटो, लेकिन नीकसँ आरामसँ रहबही। तरर के जा चलि गेल हँ अरियाते न। हँ, घर जा पड़तै ने। आ से दुनू माय जे गप केलिए ने तखनी हँसलिए भरि मन गो, बड़ी नीक लगे तखनी गप सब केलिए दुनू माय। नहि, अखनी तखनी कनि टेंशन मोन- उतरलै। हमरो मन कनि खुशी भेल। नहि गे, तू एक बेर ओकरा लग फोन कर, कहने छै मेजमान जे कह लक्ष्मीके फोन करतै ने तऽ ओकरा हम चौक पर बोलेबै। हँ। टाका पैसा जे दो करबी की कहबै, साया साड़ी कपड़ा तपड़ा कुछ न लेतै, ई जे जहाँ हेतै हम ही सब कीन कऽ देबै। की? तऽ तोरा फोन करैमे की लगै छौ? ठीक छै बाबू, हम कर लेबै। एकटा बुझ बेटी देखो, बहुत नीक भात लगो, अपनो आर बुद्धि पार नहि हेती लगो। आ देखही तऽ लिखलहा होइ छै। अखनी तऽ हम तू कुदै छियै आ काल्हि की हेतै, केना हेतै, नहि हेतै, एहि प्यार मोहब्बत वाला बियाह के जे छै ने, हमरा गारंटी नहि रहै छै। ए। बात से भए जाइ छै। गारंटी केना नहि रहतै? बर भेलै ने गारंटी तऽ ओकरा घर पर कबू कए लेतै अपना घरमे। आ से तऽ पढ़ल लिखल छै लक्ष्मी, आब जे करे भगवान के दया। ओकर की कहै छै जे तपस्या कयल हेतै, तुलसीमे पानि ढारने हेतै तऽ सब कुछ भेल। बाबू चलि एलै। बाबू, की भेलै बेटी? जनरेटर कहाँ छौ? जनरेटर तऽ चलि गेलै, हमरा असगरे छोड़ि देलकै। असगरे छोड़ि देलकै? हँ। ले ले, की करबऽ आब बाबू आब? तऽ तोही कथी लै लए एलही एहिठिना? तहूँ ओकरे संग चलि जैतियै। दुनियाके एते लोग छै, बाबाजी बनि जाइ छै, आर मनी लए लै छै। तोरा कोन से बेटा छौ तकरा खातिर घुरि घुरि आबै छी घर से एहिठिना? मोह नहि टूटे छै। हमरा घर से मोह नहि की टूटे छै। कहलियै ने? नहि हम टूटै छै तऽ खेबही की? अल्हुआ पका छोड़ि दऽ ने। पका बाबू, ये तऽ और नीक वाला बात न। चल बाबू, चल घरे में बैठ। तू तू तऽ हमरा कहै छै जीवक जन जल भए गेली। हे, एकटा गप की, जब बियाह कए लेतै तऽ जगह जमीन छोड़ि देतै ने अपना? आब देखी तऽ ओ तऽ आब मेजमान हेतै, अपना पैर पर खड़ा हेतै तऽ ओ हमरा तोरा भगेतै। घुरि घुरि आबै छै। कह, एकटा तऽ हमरा पहाड़ पर से मोटा हेतै ने कयल होइए, एकरा कतऽसँ हम गुजर कटेबै? रे बा, सुन न, कहै छियौ। हमरे दिशा मुँह घुरे न रहबी तबे सुनबै हम। बाजू बाजू। आँय, नहि कहै छियै एकटा बात। डर ढुकि गेल छै। ओ गमै छै जे जायब तऽ मारत, गारि पड़त, की करत भाय? जनरेटर तऽ भागि गेलै हमरा छोड़ि कऽ। आब जे करबी से तोही कर। तहु नहरमे डूबि जैतही या मरि जैतही तऽ नहि हेतियौ? आँय, मरल होइ छै? मरल नहि होइ छौ। दुनिया नहि देखने छी। ए एक चूरू पानियोमे की कहै छै, डूबि कऽ मरि नहि जो। चीनी खा ले, सुति रह पुरबा हवामे। पानिमे एक चूरू पानि कोन आदमी डूबला? कते बुझै छै की? आँय, बुद्धि से चढ़ि गेलै, बढ़ऽ नहि सकै छै। कहैत रहै छै, नहि बुझै छी। छोड़ि दऽ ने बाबू। की छोड़ि देबही? दबा कपार। जे हेतै एकरा से बुते हेतै की? कुछो नहीं हेतै, नहीं हेतै। तू छा ने बाबू, ओहो हमर बाबू जेना तहिना ओ हमर बाबू माय सब गोरा परिवार तऽ छेबे करत। तोरा कहलियो ने फोन करही तऽ तू हमरा लए की लेने जो ने छी? फोन करी। आँय? बात करै छी। तामस से उठा दै छौ ने, तब हमरा ब्लड प्रेशर हाई भए जाइ छै। बैठ बाबू, हम जाइ छी बात करै लए। मन स्थिर करू। मन स्थिर कर। तोरा जे हम देखै छियै ने, हमर सकले चेंज भए जाइ छै। ऐ जनमैत कला वएह छोट रहितियै, इएह जेठ रहितियै, से भगवान नहि केलकै। भगवान के गलती छियै उ, भगवान के गलती छै। मुँह चोखा लगैया के? जेना लागै छै बिलै नहि कोइ कहतै जे जेठ छै, एकरा से छोट छै। केना के हमरा बाप के कपार में धड़फड़ाइत सड़फड़ाइत जनमि गेलै, थाह नहि लगै छै। भगवानो जे छै ने, से बहुत गलती छै। हम मरबै तब भरतै ई मरतौ, हमरा लगै छौ। हँ, आगे पाछा। आगे पाछा धार नहि छौ तोहर आगा पर। आगू मे किया न मरबी तू? अभी झरना काटि कऽ दाब। ए, पहिने मरै छै जेठ लोग, तब ने छोट लोग मरै छै। ई तऽ मनबै छै कत ई नहि मरतै। ई जब मरतै तब केना करबै हमरा आरके? तोरा हम तऽ बाँस पर लोग लाइ छै ने, टांग पकड़ कऽ घिसिया कऽ नदीमे नहि फेकल जो तऽ हमर नाम दसना नहि। ए, छोड़ि चिन्ह दऽ ले। छोड़ि दऽ, मुँहेटा ताकैत रहै छै। ममतो लागि जाइए, की करबै? देखी, ढन ढन मुँहटा ताकैत रहै छै। कठौ तऽ कठौ तऽ खाली एकदमसँ भात कऽ तोड़तै। खाइ लए तऽ हिदिये छै, ओहे ने खाइ छै कते। हमरा तऽ तैको लगैए, एतेक भात खा लै छै ओ। कते भात खाइ छियै? कनिए तऽ खाइ छियै। 10 सेर चाउरके भात खाइ छी तू, हम बुझै छियै ने। की कहबै ओकरा? नून रहतौ आ चटनी रहतौ आ दालि भात तरकारी कोनो पापड़ चीज नहि रहतौ। कहै छै जे हमरा नहि नीक लगै छै। नूनो भात दै छै तऽ एते खा लै छै गो बाबू सब। मूल बात एकरा टेंशन नहि छै ने कोनो चीजके। बुझबे ने करै छै। की करबै ओकरा? बुझबे ने करै छै कुछो। कतऽ जनरेटर छोड़ि देलको आ भागि गेलो? कोनो बात भागलै। ओने छोड़ि देलकै हमरा रस्तेमे। तऽ तोह ओकर पाछू किया ने धए लेली? कथी लए हमर कपार खाइ लए एली? ओ कहलकै हम आबै छी झड़ा फिर कऽ। झड़ा फिरते फिरते कदम कदम चलि गेलै। तहूँ चलि जाइ छी झड़े फिरै लए। ताकलियै, नहि भेटलै। नहि भेटलै? एहिठिना देखल छल ने। हम कहलियै घरे चलि दौड़ जाइ कऽ छी। एहिठिना चलि आबै छी। आब तऽ घरो लए कऽ चलि जेतै लोग। घर कतऽ? तकरा गम नहि छै जे घरमे कतऽ रहब आ की बासे तरमे जाकऽ सुति रहियै। छौड़ी फोन भरि करै राति। छै कि नहि? लक्ष्मी फोन भरि से करै छै अन्दाज कि की गेलै ओना भाड़ा? केलकौ तऽ पठा ने दही, साँझ पड़ल जाइ छै। अच्छा हम शोर करै छियै। कहना छै चौक पर आबै लए, चल ना दुआरि पर बैठिए एहिठिना। की हमरा तू सकल देखा कऽ ब्लड प्रेशर हाई तऽ करै ले छह? जाइ छियै तऽ। जाइ छियै, तोरा सन लोक जे एकटा भैंसो पोसि देबै तऽ चढ़ेतै आबै जेतै, सेहो ने करत। एगे भेलौ फोन केलही? हाँ बाबू, गप कर लेलियै, आब जाइ छियै। की कहलको? कहलकै आबै ले। जल्दी जो, दौड़ कऽ जो। टका एको टका नहि यऽ हमरा हाथमे जे कुछो करब। ठीक छै। ओकरा से मिलाइए के रखी, ओना तऽ तैनिए के खींचिए लिह कनि मनि। नहि ठीक बुझै छै। छी, घरके तऽ सब दुख तू जानिते छी जे हमर माय बाप कोन अवस्थामे छै। ठीक आ छै। ओना तऽ नहि जे हमरा चाही से नहि। ओ अपने मन से देतै हमरा, हम हँ किया आ मांगबै? कहे जे हम की तोहर करबै हमही टका? देबै। हमरा टका छै बापके। आ फेर कहे ओ कहतौ ने लए लिअ ने की। अच्छा, अहाँ दै लए चाहै छियै तऽ दी, करी प्यार मोहब्बतमे घुमा कऽ। ठीक छै। हँ, जाउ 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 जाउ, कोनो बात नहि छै। कोनो भाँजा कहुना कऽ भए जाउ। हेलो। हेलो। कतऽ छियै? घरेमे छियै, यहाँ कतऽ छियै? हमहूँ घरेमे छियै। तऽ साँझ पड़ल जाइ छलै तऽ जाना चाही ने यहाँके कनरोमे साँझमे यऽ। हाँ तऽ अहीँके भेटै खातिर हम फोन करलहुँ यऽ। ए, ओहि खातिर फोन केलियै? हाँ। जाउ ने तऽ। बाबू केना यऽ? बाबू तऽ ठीक यऽ। डाँड़ देखलियै बड़ जोर दर्द करै छलै। बूढ़ भऽ गेलै ने तऽ आब तऽ दर्द करबे करतै। लिअ यऽ, नहि कोनो बात, हमहूँ तैयारिएमे छियै, हमहूँ जाइ छियै घर पर, घरे पर छियै, पापा नहि छै। पापा आबै नहि छै? हँ, आबै छै ओनऽसँ, हम लै छियै पैसा, हम आबै छी। ठीक छै, हम निकलि जाइ छियै घरसँ। हँ, घरसँ निकलू, रस्तेमे भेटबै ओतहि। कते? ओतऽ जतऽ भेटैत रहै छी। हेतै, ठीक छै, लो राख। ले आ रौ रौ रौ। हेलो, हँ। केना कऽ कहि देलियै, छुच्छे कहि देलियै राखू फोन। ये करै छियै तऽ कमतीमे राखैसँ पहिले एक बेर चुमा दिअ पड़ै छै, I love you कहऽ पड़ै छै। अच्छा। I love you two कहऽ पड़ै छै। ओहो। छुच्छे कहि दै छियै राखै छियै। लिअ खेबी, चुमा दए दिअ। बाप रे बाप, बड़ी चहटगर लगलै। I love you टूटू। लिअ तऽ आब राखि दियौ, आब यौ फर्स्टमे यौ। भेटे ने बोलेलकै, हम तऽ बहुते खुश छियै। आइ भेटबै, काल्हि हमर शादी भऽ जेतै। ओ हमर भी होला, हम ओकर भी होली। कते नीक हेतै, हम तऽ रानी बनि के रहबै। अरे मेरो राजा, आब जाइ छी बेटी लए। ला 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 ला। ए, एकदम बड़ खुशी छियै। ओ हमर राजा, हम ओकर रानी, दुनू गोरा घरवाली घरवाला मिलके। वाह, कते कते जेबै घूमै लए। सोचिए तऽ हमरा तऽ मुँहमे पानी पानी चलि गेलै।